गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। तऽ स्वागत है अहाँ सबके ब्लॉग में। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। हाँ, पता है इसकी कनी सा ब्लॉग लेट सेट आबैया। हाँ, तऽ चलू आइ फेरो चलै छी महादेव के नगरी देवघर। अब एहि बेर फेरो हम ई नहि कहब कि दर्शन करायब या किछु भी एहन, पता नहीं की से कि फेर जा रहल छी हम मीटिंग में जा रहल छी। देवघर में मीटिंग अछि झारखंड में, तऽ मीटिंग में निकलि रहल छी। एखन गंगा सागर ट्रेन अछि 4:30 में, तऽ बस निकलि रहल छी घर से। ऑलरेडी बहुत ज्यादा लेट भऽ गेल छी। तऽ चलू फेर निकलै छी बाबा नगरी देवघर। नमः पार्वती पते, हर हर महादेव। दुर्गा एक बार कहि दियौ तऽ, हर हर महादेव, हर हर महादेव, हर महा महा। मधुबनी, समस्तीपुर, दरभंगा और मुजफ्फरपुर के जतेक एम्प्लॉय छी सब आदमी एतऽ पर देखियौ आबि गेल छथिन ट्रेन में। हमसब ट्रेन में बैस गेलहुँ आ खाना पीना खा पी लेलहुँ। खाना पीना खा कऽ मस्त बैसल छी, सब आदमी आपस में बातचीत कऽ रहल छी। बातचीत करत जायब महादेव के नगरी बाबा के दर्शन करऽ के लेल। और फाइनली हमसब पहुँच गेलहुँ हँ जेसीडी जंक्शन। हमर नदीम सर के देखियौ चमकि रहल छथिन एकदम। अब बस जेसीडी में उतरब आ सीधा बाबा दरबार में दर्शन लगायब, हाजिरी देब। जय बाबा। तो फाइनली हम सब जेसीडी जंक्शन पहुंच गेलहुँ। वेटिंग। हाँ, तो फाइनली अब स्टेशन से बाहर निकल रहल छी और ई देखियौ जे दिल जीत लै छै, द इंडियन फ्लैग। वीडियो पे क्लिक कर दिया ना, वो क्लिक नहीं था। ये पंकज भाई उतना तेज है कि ना ब्लॉग बनेगा, ब्लॉग बनेगा। गलती से नीचे टाइगर नहीं है। हो गया, डन भाई, thank you. हाँ, वो चैनल ना पुल का चैनल। डन भाई, thank you. इस टीम के पीछे छोड़ कऽ हम सब निकलि गेलहुँ हँ बाबा नगरी बाबा के दर्शन करऽ के लेल। पिछला बेर जे काशी विश्वनाथ में गलती केने छलहुँ कि महादेव दर्शन नहि भऽ पायल छल, एहि बेर ओ नहि दोहरेलहुँ हँ। बस पहुँच कऽ सीधा बाबा दर्शन करऽ के निकलि गेलहुँ हँ। हर हर महादेव। हाँ, हम ही बस नहीं छी, साथ में पंकज भाई, रूपक भाई और दीपक भाई साथ में छथिन। तऽ फाइनली हमर सबके मंडली दू पार्ट में बँटि गेल छलै। किछु लोग बाबा दर्शन के लेल आबि गेलखिन आ किछु लोग निकलि गेलखिन अहाँके होटल के तरफ। तऽ हम सब निकलि रहल छी आब बाबा दर्शन कर, नहा सुना के एकदम कुर्ता उर्ता पहिरा। हर हर महादेव, नमः पार्वती पते, हर हर महादेव। सब आदमी रेडी भऽ कऽ निकलि रहल छी बाबा दर्शन के लेल। एलहुँ हँ देवघर आ बाबाके दर्शन नहि हेतै तऽ ई दिक्कत वाला बात छै। काशी विश्वनाथमे इएह एकटा मिस भऽ गेल छलै हमरा सबसँ पार्टी तार्टी सबके चक्करमे, लेकिन एहिबेर नहि, ई मिस नहि कऽ सकै छलहुँ। देखियौ बाबाके भांग धतूर जल अर्पणके लेल फूल तूल सब लऽ लेलहुँ सब आगे आगे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तऽ पहिले जे छै ई जे केज जे छै ई एतेक पैघ पैघ नहि छलै, छोट छोट केज सब छलै, ठीक छै। लेकिन अभी केज बहुत पैघ पैघ बनि गेलै, पूरा पिंजरा जकाँ, पूरा बोले बाब, पूरा पिंजरा जकाँ पूरा सब तरफ बनि गेलै केज। देखियौ बाबा मंदिर के एकदम भव्य दर्शन। हर हर महादेव, बोल बम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। देखियो दीपक भाई सब आगे जाके लाइन में बैसल छथिन। पूजा के समय ही खोल देना, टोपी उपी भी खोल देना जी पूजा के समय में। देखिए बेटा। टोपी उपी खोलि दियौ। अहाँ के के टोपी पहिनने छै? अच्छा, ओ देखियौ टरबन तरबन बांधने छै। हर हर महादेव, हर हर महादेव, भोले शंभू कैलाशपति। नमः पार्वती पते, हर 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 महादेव। मिलम भाई, एखन बाबा से मिले में बैसल छी लाइन में हमसब। कोई बात नहीं, जखन एते दूर एलियै तऽ बाबा के दर्शन तऽ कए के जेबै। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। फाइनली बाबा के दर्शन के लेल बाबा के गर्भगृह में पहुंच गेलहुँ। बस किछु वक्त और बाबा के दर्शन के लेल। गेलहुँ बाबाके दर्शन केलहुँ। बाबा मंदिर के अंदर के दर्शन अछि, बाबा के मंदिर के अंदर के दर्शन अछि। ओम नमः शिवाय। भीड़ बहुत कम छै, नॉर्मल छै, एहि लेल देखा पा रहल छै। तखनो एतेक मारि भऽ रहल छै, एतेक कम भीड़मे एतेक मारि भऽ रहल छै। ओम नमः शिवाय, जय बाबा बैद्यनाथ। तो देखियो फाइनली महादेव के दर्शन भऽ गेल, बहुत बढ़िया, बहुत नीक तरीका से, और मैया पार्वतियों के दर्शन भऽ गेल। हर हर महादेव। जय हो बाबा। सब आदमी निकलि गेलहुँ हँ महादेव के दर्शन कऽ कऽ। रूपक बाबू हरा गेलियै। रूपक बाबू हेरा गेलखिन हँ, कतऽ गेलखिन रूपक बाबू? आरती तारती देखेबै अहूँ सब? देखै छियै बाबा आरती दिखा रहल छै, कते सुन्दर। हाँ, बाबा देखो, बाबा देखो दियौ। कपूरक आरती दिखा रहल छथिन। पता नहीं तऽ बाबा फाइनली एतेक सुंदर महादेव एतेक सवेरे प्रथम पूजा करे के दोबारा सौभाग्य देता कि नहीं देता। सही बात लेकिन छै। आइ जे छै से आजुक जे पूजा एतेक सुंदर पूजा भेलै, हम तऽ सुंदर और एतेक पहिले, यानी कि हम सब प्रथम व्यक्ति रही बाबा के पूजा भेला के बाद, जे पंडा जी सब जे पूजा करे छै ओकर बाद हम सब प्रथम व्यक्ति में से रही जे जाकऽ बढ़िया दर्शन से केलहुँ। पूजा केलहुँ बाबा के बाबा पूरा माथा मे। लेट कऽ समर्पित भऽ गेल आ छलियै। बाबा के माथा मे अपन माथा मे पूरा रगड़ि देलियै। आ ओकर बाद छै कि जतेक भी मंदिर छै सब मंदिर मे आइ गेलहुँ। कोनो मंदिर नहि छोड़लहुँ। कोनो मंदिर नहि छोड़लियै, चारू तरफ जतेक भी मंदिर छै एक एकटा मंदिर, एक एकटा मंदिर के हाँ, दर्शन। हाँ, पूरा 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 आ गए हमारे। देखिए हमारे रूपक बाबू इहो एक एक एकटा मंदिर इहो घुमलखिन उन्होंने हँ। आज एक शपथ खाया था कि जब तक पूरा मंदिर का आज प्रणाम नहीं करूंगा छोड़ेंगे नहीं यार। एक मंदिर का दर्शन तो बहुत बढ़िया से दर्शन भेल, मतलब बहुत नहीं गजब, मतलब पूरा लेट गेल छलहुँ हम। अहाँके अपन दिखाउ तऽ एक चीज दिखाबै छी, देखियौ पूरा देख रहल छी, पूरा ठेहुना तेहुना लऽ कऽ लेट गेल छलियै पूरा बाबा पर। आ पूरा जते आदमी जल चढ़ेलक हन ओ सब पीछे पीठ पर जल चढ़ेलक हन, बाबा पर कम जल चढ़ले, ओहि समय हमरा ऊपर ज्यादा जल चढ़ि रहल छै। मैया पार्वती के प्रसाद गृहमंत्री सबके लेल। तऽ चलू फेर आब एतऽसँ निकलि जेतै होटल ग्रैंड सोना, कैलाकि फेर ओतऽसँ ओतऽ पर मीटिंग स्टार्ट अछि। मेन काज तऽ वएह छलै, लेकिन महादेव के दर्शन बहुत बढ़िया से भऽ गेल। फेर कहियो एक बार नमः पार्वती पति हर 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 महादेव। तो फाइनली बाबा के दर्शन कऽ कऽ आबि गेलहुँ। ठीक छै, बाबा के दर्शन भऽ गेल बहुत बढ़िया तरीका से, और होटल पर आबि कऽ किछु काल सुतलहुँ हँ। ओकर बाद फेर अखन निकलि रहल छी द ग्रैंड सोना, जतऽ हमर सबके बुकिंग अछि, जतऽ हमरा सबके मीटिंग के लेल जायके अछि। हाँ तऽ बस ई वाला ब्लॉग एतबे तक, ई वाला बाबा स्पेशल रहऽ दै छी। ठीक छै, बाय। बाकी आइके ब्लॉग अहाँके नेक्स्ट ब्लॉगमे मिलत। तऽ चलू फेर ई वाला ब्लॉगके एतबे पूर्ण विराम दै छी। अहाँ सब एनाही खुश रहू, दनदनाइत रहू। हर हर महादेव, हर हर महादेव।